ए लवली देवी, किधर रह गई? आइए ना जल्दी, दूसरे जगह भी जाना है किस्ता लाने के लिए। ए सर, काहे कुत्ता नहीं ना काय काय कर रहे हैं, हम आ रहे हैं। अब ये जो उठ के चल जाएंगे ना तो लेते रहिएगा। अबे साले। ओए सर, हमरा बहू के बारे में कनियो गलत बात बोलिएगा तो मार के चप्पल मुंह फोड़ देंगे। कथी लेते रह जाएगी हमारी बीवी रे? ए भाई, हम लोन की बात कर रहे थे। ए ये सब बात छोड़िए, लाइए पेपर। सर क्या सब लीजिएगा? अरे जो है आधार कार्ड, भातार कार्ड, जोगार कार्ड, छिनार कार्ड, जो कार्ड है दीजिए ना, हम अपने न ले लेंगे। अच्छा मिस्टर, आपका नाम क्या हुआ? लवला देवा। बैगन। अच्छा, तो आप ही कॉल किए थे? हाँ सर बिल्कुल। तो इस लोन के प्रोसेस जो है ये आपको 20,000 रुपया फिनांस करेगा मेरा कंपनी। अच्छा। और मेरा कंपनी का रूल है बैगन कि उसमें से जो है सो 5,000 विकलांग साइकिल के लिए कट जाएगा। आए। ठीक है, जो आपको दिया जाएगा ब्रांच द्वारा। उसके बाद 2,000 रुपया आपका इंश्योरेंस कटेगा। कितना हुआ? 7,000। 7,000। तो और बाकी के जो बचा पैसा है वो आपके अकाउंट में, लवली देवी के अकाउंट में आ जाएगा। तो सर सबसे पहले हमको ही बताइए कि हमारा नाम ना हाथ टूटा है ना टंग टूटा है, तो इस साइकिल लेकर कथी करेंगे? बैगन। बात ऐसा है, कुछ कीजिए या नहीं कीजिए, मेरा कंपनी के ये रूल है। और दूसरा बात बता देना चाहेंगे आपको कि आपके घर में कोई बूढ़ा बूढ़ी है ना? हाँ बूढ़ा बूढ़ी तो है सर। हो सकता है बारिश के मौसम है, पिछड़ जाए। ई बात सर बिल्कुल सही कहलिए अहाँ। अगर हमारा बाबू के जे टांग टूट जाए ना पिछड़ के तो 5 किलो लड़ू चढ़ेबे भगवान के। अरे भाई कैसा लड़का है तू, अपने पिताजी के टांग हाथ टूटने के दुआ मांग रहे हैं। अरे सर अहाँ हमरा बारे में कुछ नहीं बज सकै छियै, हम बिल्कुल शरीफ आदमी छियै, लेकिन हमर बाप जे छै ने बुढ़ारी में की करै छै से हमरे टा पता छै। हमर बहू के मोबाइल लऽ लै छै आ पोर्न वीडियो देखैत रहै छै। एगो बात बताउ सर, अहाँके सैर यऽ? हाँ है। तऽ हमरा बाबू के नहीं बताबी अहाँके सैर छै, नहीं तो अहाँके सैरो के फटा लात हमर बाबू। सही बात है का? बिल्कुल सही बात है सर, इसीलिए ना मोबाइल लेने के लिए लोन लेना पड़ रहा है हमको। हे भाई, साली थी लेकिन शादी से पहले भाग गई। सर हम अहाँके एगो बात बता दी, एहि भागे में हमरा बापे के सबसे बड़का हाथ था। बहुत बड़का छिनार के घर में हम आ गए हैं। अच्छा लीजिए पेपर पकड़िए, फोटो लेने दीजिए। ले लीजिए सर। दीजिए पहले पेपर के दीजिए ना भाई, पकड़िए। लीजिए सर। दीजिए दूसरा दीजिए। लीजिए हो गया। एक बार लवला देवा थोड़ा यहाँ पे खड़ा होइए। आइए ना यहाँ खड़ा होइए। हेलो सर, हमर बहू छै, हमें पकड़। अरे हम समझ रहे हैं, स्मार्ट है, अच्छी लग रही है, इसके मतलब हम थोड़बे लेके भाग जाएंगे। किछो छै तऽ हमरा लेल छै, तू कथी लए लार चुकाबै छौ? नहीं, ऐसे ला नहीं। फोटो हाथ दे पर दियो। हाँ लियो बाया तना में। अरे हाथ हटाइए ना, ये सेलिब्रिटी बन रहे हैं। ना, हटा लो ना हाथ। अरे वैसी आप अच्छी लग रही है काहे? चलते हैं तो फिर मिलेंगे किस्ता टाइम में। ठीक है। अरे हम भी हैं सर यहाँ पे, हमसे भी बात कर सकते हैं आप, बार बार इधर देखने की जरूरत नहीं है। बेटा करिया रे, बेटा करिया। हाँ बाबूजी। रे अनैया न रो। हाँ बाबूजी। रे हमर मोबाइल ये लाओ। हाँ बाबूजी, तोर मोबाइल ये लो। कत जोड़ी दिया रे जल्दी। तो हमहूँ देखबो। आ तुम देखिया। ठीक छै बाप बेटा मिलके देखा। ले। बाप रे बाप, एकदम नया चोरिया। हाँ वीवो कंपनी के छियै। आई तुम कथी सब चलै छौ? ओहिमे सब कुछ चलै छै। आ सुन ना, वीडियो कॉल हेतै? हाँ हो, वीडियो कॉलिंग, ऑडियो कॉलिंग, सब कॉलिंग हेतै एहिमे। नया नया फिल्मो चलतै एहिमे। आब तो हमरा तितली से बात करे में कोई नहीं रह। ए तू तो कथी करै छी, जो ना यार। हमहूँ देखबो, हमहूँ जेबो तोरा साथे साथे। तू बियाह करबी ना? हाँ बाबूजी, हम तो बियाह करबो, हमरा बियाह करे के बड़ी मन छै। तो चल तब काम करना, तकर बाद बियाह करत तो। बाबू हो, हमर घर देखिया के हेतै? कहले तो। सच्चा में कहलियै तू ना? तोकरे ला बात करे ला जाइ छियो। बाबूजी तो हम जाइ छियै बाजार, जींस आर किनबै तब ने, नया नया चीज आर किनबै तब ने हमरा पसंद करतै। और कनी मुंह तू बना लिया। बाबू हो फेसियल एसियल करा लेबै। ए, पागल छी, एगो रुपया बर्बाद कर। नहि हो बाबूजी, पागल नहीं छियै, कनी गोर छेबे काल छै आ कनी और गोर भऽ जेबै। अरे फेसियल करेला तो गोर ने भी तो ने ते कने तेरा भी। माने कि गोरी के गोरी रहबा, तनिको ने बढ़बा। हाँ। कनी बढ़बी। तनिको ने बढ़बे ना। जो, जो बेटा तू काम कर कन की हम जाइ छी तबे। हाँ। तोर घर देखिया से बात करै छियो। हाँ बाबूजी, करो करो करो, हमरो तो यही लगन घुसा दियो। अरे बाप रे बाप, हमर बेटा तो हमरा पर दिल खुश कर देलक। लाव का मोबाइल दऽ के। बाप रे बाप, नंबर कते चले रे? 76 32 89 0 76। बाप रे बाप, कते नीक नंबर छै, 76 पर 76 छै रे। ओ और गेले रे, गेले रे। उठाइए ना। ककर फोन आबै छै नया नंबर से? या उठा ना तितली। उठा लै छी। हेलो। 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 हाँ हेलो। के? हम बुझि रहल छी अहाँके। बुढ़बा। ओ बाप रे बाप रे बाप रे, कते नीक से कहै छी, हमरा बड़ नीक लगैया ये। कथी करै छियै? बैठल छै, काम धंधा कऽ के बैठल छै, मोबाइल में गेम खेलै छै। कहू तऽ अहाँ खातिर हम कते कथी नहि केलहुँ। बेटा में झगड़ा फसवा के मोबाइल लऽ लेलियै, आब कहाँ से बात करै खातिर? बाप रे बाप। तऽ अहाँ खातिर हमहूँ बड़ बेचैन छी। बाप रे बाप रे बाप रे बाप, केहन गप आबै छै, हमरा तऽ दिल में छुइ जाइ छै आइये। हाँ यौ, फोन किया ने करै छलियै? अयो मोबाइले नहि छलै, छोरा जे नहि छै हमर बड़का, की कहब सार बड़ हे हर, ओकर कनिया तते हर मोबाइल नहि दैत रहियै हमरा, हमरा तऽ मन चुदुर बुदुर चुदुर बुदुर करैत रहियै। लेलियै मोबाइल? हाँ यौ, लेलियै ना। नया मोबाइल? हाँ यौ। आ तऽ अपना दुनू के बहुत बात हेतै, रोज रोज हेतै ना? ए बाप रे बाप रे बाप रे बाप, दिन राति एक कऽ देबै हम अहाँ से ये बात करै में। बाप रे बाप, हम तऽ बहुत खुश छी। खुश छी अहाँ? ए तऽ सुनू ना। कहू ना। राति में मिलबै अपना आरके। कहू, कहबै तब ना। ई टूटलहा घर नहीं है एगो? हाँ। हाँ तते यौ। ठीक है, अहूँ अयबै ना? ए बाप रे बाप, हम नहि अयबै तऽ केना हेतै? बाबू बाबू, हमरा तऽ आब नहि पूछू। अच्छा ठीक छै, आब राति में तऽ। ठीक। चंदन सम्हार चौका बैठी है शंकरवा दुल्हा, हमरो बियाह करवाई देतै बाबू बुढ़बा। बाबू हो, बात भऽ गेल। हाँ, कनि तोरे बात करै छलियै बेटा रौ। कहिया देबो? देखी ने, बात केलियै, कहलकै आबै छी हम 2-4 दिन में लड़की देखै ला। माने कि हमरा पसंद कर लेतै ना? ओ हमर बियाह होतै तऽ धूम धड़क्का डीजे बजेगा। डीजे बजे। बाप रे बाप, अहाँ निकलि गेलियै, हमहूँ आबि रहल छी। निकलि गेल छी, निकलि गेल छी। कतऽ छियै यौ? अबे साले। अहाँ कतऽ छियै? हम तऽ टाल छी। हमहूँ तऽ टाले लग छियै। किया तऽ कनि अगाड़ी ससुर नहि यौ। बैगन। बाप रे बाप। चलि एलियै? हँ, पहिले मोबाइल राखऽ दी, जोत जोत बढ़ि जेतै। कहू तऽ कते परेशान छलियै हम अहाँ खातिर। कथी लए? यौ, हमर धिया पुता जे छै ने, पैंचो साफ खतम छै सटी। चलि नहि आबै। खाना करू ने, अपना आरके भागि जाइ छी। चलू। जेबै ने हमरा संगे? चलू ने, जेबै। ठीक है। ठीक है। बाप रे बाप, नहीं पूछो। ठीक है, चल जाओ। ठीक है, चलू ने। धोखा नहीं ने देबै बात में? नहि, नहि देब धोखा। से आ धोखा देबै तऽ हम कतहु के नहि रहबै। नहि देबै धोखा, अहूँ नहि देब हमरा धोखा। नहि देबै। ई नहि जे बेटा पुतोह गारि पर छै, मारै छै तऽ हमरा छोड़ि देबै, फेर हम कतऽ ये बाप रे बाप, हम नहि छोड़बै अहाँके। चलू ने तऽ। चलू। चलो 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 बाबू। मार ओकरी बहिन करा के, 8 बजे अखन तक हमर बाप सुतले छै आ जखनी से मोबाइल ललकै तखनी से एहि गली से एहि गली, एहि घर से एहि घर, एहि गाछी वृक्ष, एहि गाछी वृक्ष, हरदम बात करिते रहै छै। आइ देखै छियै बाप सुतल रहतै तऽ पाछा से एक गेर घिचबै, सारा बापे रहतै कि हमही रहबै। बाबूजी, बाबूजी हो, मार ओकरी बहिन करा के, देखी तऽ बुढ़बा अखन तक सुतल छै। हमरा बापो के दिमाग खराब भऽ गेल छै, ओहि गर्मी में के चद्दर ओढ़ के सुतै छै? अबे साले। बाबूजी, बाबूजी हो आइ नहीं मानती एके ईयर में एकरा उठा देली एकदम रो तोरी। बाबूजी, बाबूजी हो, बहिन चो, ई कथी छियै रे? ओ बहिन, ओ बाबा नाथ भऽ गेलियै गो। बाबूजी, बाबूजी, सार बाबू हमर कतऽ चलि गेलै? कहलकै बेटा तोहर बियाह कर देबो। सार बुढ़ारी में गिदारी करला, सार अपने बियाह कर लगे। हे भगवान, आब हम कोना जीबो? ओ गाम के लोग सब अब मार भाई, करिया करला काने छै। चल तऽ देखै छियै। चल चल छोड़ा के। ई, हमर बुढ़ा बाप सार हमरा छोड़ि के कतऽ चलि गेलै? ए करिया, करला काने छी? हमर बाबू रहि गेलै रो बुढ़ारी में। बक्सर तोहर बाप एहन न रहो न तो भागल। नहीं रो, तू नहीं जाने देबी रो। कोनो तितली नाम के छौड़ी से बात करे चलो, हम देखने चलिए, शौक होई चलो, मगर हम नहीं कहै छलियै हमर बुढ़ा बाप लग भागि चल ने जेतै। चौक चौराहा पर खोजै छियै, मिल जतौ। गो बात देखी नहीं में कथी लिखने छै रो, बाप रो। देखियौ। बाप। हमर प्रिय बेटा करिया, तू लोन पर तऽ मोबाइल देलही, लेकिन हमरा आबि गेलौ तितली रानी पसंद। रे सार, सही में तोहर बाप एहि किस्म के रहौ की रे? ओ बात नहीं जानबी रो, बुढ़ारी में बहुत खराब छलो बुढ़बा रे हमर। सार, तू ध्यान करला न देलही स्टार्टिंग से। हम क्या आने के लिए लोन पर मोबाइल कीन देबे तो सारे बुढ़ारी में इएह सब करते। चल सार, चल खोजै छियै, चल। हमर आइ बुढ़बा के बियाह कूट देबै, चल। हमर बियाह के कर दे ओ। रे सार, चुप ना। आत्मा फट गया रे। हौ भैया। हाँ बुआ। छुदरवा काका के देखलू की? कहाँ देखलियो, बड़ी काल से बैठल छियै रस्ते पर, देखै सब ना आबितो छलो, आज नहीं देखल। ओ बा। बात की भेलु? छोड़ा कानै छौ? ओ काका, हमर बुढ़वा बाप भाग गेलै, हमर बियाह केना हेतै? नहीं कोनो बात, खोज रे के ला। सार, तोरा बियाहे के लागल। देखी केम्हरो गेल चल हेतै। खोजै छियै, चल। ये तो बाप समझा रहतौ देबै तब हम। ने बियाह हेतौ, चल। नहीं हेतै तऽ हमर बियाह करवा दियौ तोरे आरके। तोरे बाऊ हो? अरे हमरे बाबू। करना तऽ सार के। है आइ हो काका, तोरा लाज न भेल? कह तऽ, ई उम्र में बेटा जवान आ तब भाग गेल हूँ, हैं? लाज शर्म न भेल? ए बाप, ई के हो? के हो? ई रे, ई के हो? अबे साले। नहीं छी कोई। पकड़ ले सार के, पकड़ ले। बा, ए तू के छी गई? रे नहीं छी कोई। तऽ के है? के है रे? साच साच बता ना बाप, नहीं तखन बाप ने बुझबो, सब कुछ नाप ले बरस रस हम। नहीं कोई रे। तऽ के है? के चिट्ठी के रहे लिखले? हम दोनों आदमी बियाह कर लेलिए भाई। गो बा, बियाह कर लेलके सार, बियाह कर लेलके सार। अबे साले। तोरा लाज शर्म न भेल जवान बेटा? गो बा, अगर हमको मारे लाज छे शर्म न भेल? अहिना छोरा सब आगि मुतै छै, आ तोरा देख के की प्रभाव पड़तै? चल चल, चल एकरा बान्ह पहिले। हम तो बियाह कर लेली, हमर बियाह नहीं भेलै, तोरो बियाह नहीं हुआ चल, भाई। बान्ह चल। पहिले। के चल चल चल। अब पकड़ ले। चल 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 चल। चल। ए, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे ना मार। ए, भेटलो बौआ रो? हाँ काका, देखै छौ ने, उ पुरनी गाछी ना हब? अच्छा। ताहिमे नाइन में टका करैत आ रहे। हेरे बा, ठीके कहै छला जी, छोड़ा कहलकै ओकर बचवा जेहन हमर बाप अछि। झूठ नहीं बजै छियै। 7:30 ही निकल गेलै। सुन अच्छा ना, चल दरवाजा पर लऽ के चल। दरवाजे पर आब। हाँ सब ओते सरपंच होते आर फैसला। ठीक छै, चल ल, चल जल्दी चल। चल चल। रे तोरा बाप के कथी बिका दे छौ सार मारी। ए, एते ना मारी। पहिले ई दुनटा के बांध पकड़ के। बान्ह शंकर, बान्ह। ए बेटा रे, नहीं बान बाप है बुरे। बक सार। हाँ, हाँ। ये हमर बाप से बेगर बापे ठीक छी हम। बाप रहती तऽ सार बेटा के बारे में सोचती ना। हमर बियाह कर देती ना। बियाह कर देती ना। कह तो बुरे। नहीं रे, अब थोड़े तू तीन को बियाह कर लेबी तब हम कते के झेलब? बान्ह बान्ह बान्ह। नहीं रे, नहीं रे, छोड़ देने रा। नहीं छोड़बो। लोग तो जानते नहीं रे, सुन न रे, लोग तो जानते नहीं कि कते निक मिया लग लिया संगर के। रह दे। छौ ना? हाँ ठीक। बड़ निक छै, मगर ज्यादा लाज नहीं होइ छै कि बड़ निक छै सर। छोटका बेटा कुमारी है, मुंह कार्य के मतलब बियाह नहीं छै ते के मतलब की? ए बेटा रे। शंकर। और हम जाइ छियै। चल जो। सरपंच के भेज देबो। जल्दी भेज, मुखिया के साथे भेजिया। छोड़ि देने रे। ए शंकर, सरपंच साहब के कुर्सी दियो। प्रणाम सरपंच। चोटा कहाँ के नहीं तऽ करम के हल्के तू तू रे कला ना करै छी रे, तू नहि करै छलिया। ई बुढ़बे पसंद भेलो बुढ़बे। बुढ़वा से जलन नहि छै एकरा, मुँह छौ चिकन। सार हम मारै छी सार, नीक नहि हेतौ। ए मुँह बंद कर। ए, बाबू गे, गे, म्या गे, म्या गे। सरपंच साहब, हमरा पहले फैसला चाहिए। छोटका बेटा को मारे ई सार बियाह कला कर के बाप होगा। शांत रह, शांत। रे बापे ने बियाह करतौ। तोर बियाह कर के उम्र छौ तऽ जकर उम्र छै तकर तऽ बियाह नहि भेलै, तू बियाह कर लेबी। बौआ शांत शांत शांत। अच्छा अच्छा, तू शंकर चाहे छ कथी से कह सरपंच साहब। अहाँ सब जे कहबै से हेतै, हम कुछो नहि कहि सकै छी एहिमे। जानि कऽ तऽ ई सार गलती कर लेलकै बुढ़वा बाप हमर। रे सार नहि छौ, बाप छियौ। मार रे ककर बेटा ए छी? बौआ, कल्ला ए तऽ बौआ, उठे छी ए, बैसा। रे तोर किछो बिगाड़ नहि छियौ हम। ए चुप। प्रणाम संपर्क। मुँह बंद कर। सरपंच साहब, हम नहि बजबै किछो। कह तऽ ई समाज में कते बड़का घिनौना हरकत केलकै। तू बड़ बजै छी, तोरो हमरा सब चीज पता छै। कथी पता छै रे? कथी सब पता पता छै? छौ रू। कथी पता छौ? सब कुछ पता छौ। तू कथी कर लेबी रू? तू ए नहि बौआ, कहै ए, 10 पेना एकरा खींच आ 10 पेना एकरा खींच, मन शांत कर दे। मारे ला कहि दो कनी। कथी कर लेबी रे? कर कथी लेबी? नहीं है अहाँके तऽ हमरे लो ना सार के हम। ए, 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 शंकर शंकर, हाँ। कुछो छै तऽ तोहर बाप छ न। बाप छै, आब लोग कहते कि बाप छै कि धरती पर कलंक के अवतार नेने छै। अब लोग की कहते हो? कहते कि सारा के बाप केहन भऽ गेलै। बड़ नीक छियै रे। बड़ नीक छी सार, कोन लाशरम होइ छौ? कपिल। हाँ सरपंच साहब यौ। हाँ हाँ, की हेतै आब एहि दुनू के? अयो हम तऽ आयले छियै, फेर एहि गाँव घरके जे समाज छै, बूढ़ बुजुर्ग आदमी छै, तकरो से सलाह लेबहक ने। सलाह तऽ लेबे करबै सरपंच साहब, लेकिन ई पहिले बेर अपना समाजमे एहन घिनौना कृत्य फर्स्टे बेर भऽ रहल अछि। हौ से के कहती ई बड़ नीक काम केलकैया। आब तऽ इनका बारेमे की कहबै, शब्द कम पड़ि जायत, तेहन मतलब घिनौना काम ई केने छै। ई समाजमे एहन एहन गंदा काम करनाइ, कहत ई बूढ़ आदमीके कहाँ ई 30 वर्षके, कहाँ ई 70 वर्षके। हम तऽ सोचै छी ई मैटरके जते जल्दी समाप्त कऽ के झाँकि तोपि देबै ओते सुन्दर, नहि तऽ दोसर तेसर गाँवमे अगर ई बात देखल जेतै की एहि गाँवके नाम पर कलंक लागि गेलै। कलंके हेतै ने। तऽ ताहि दुआरे अपने सरपंच साहब छियै, पावरमे छियै, पूरा समाज समर्थक दऽ रहल छी अपनेके, जे सजा दऽ दियौ अहाँ। सब साथ छ ने? हाँ हाँ, सब समाज अहाँके साथ छै। बाबू शंकर। हाँ। तोहर की विचार? अहाँ सब जे कहबै से हमहूँ मंजूर छी हम। से तऽ कहबे करबह, लेकिन कुछो कह तोहर मम्मी छौ ने बड़ी सुन्दर। लबार तऽ सब रहिए गेला ओहि ढंगके, बादमे अपन छोड़ा छड़ से अखन ई कान नहि भेल रहतै तऽ तोरा आगे मे देख लैतियौ हम। मार बही, अखन तऽ चलि जेबो तऽ। नहि जाउ। अरे की भेल? नहि कुछो नहि बौआ, ई युवा अवस्था छै, किछु बजि देलकै, छोड़ ओकर। हमहूँ मानै छी जब हमर बाप करि सकै छै तऽ इहो सार करि सकै छै। हाँ, नया नहर छै आ बौआ शांत रह, शांत रह, हेतै। हम शांत हेतै। हम शान्ते छी। सरपंच साहब, हम कनि आबै छी। हे कलयुग के त्रिकाल देवी, अहाँ अपन तेसर नेत खोललियै तऽ हमर बुढ़बे बाप पसन्द आयल, ओकर बेटा पसन्द नहि आयल अहाँके। दिन में तऽ मुँह देखाए नहि दै छौ, रातिमे की देखा हाँ राजपुत्र के बेटा की हम। गो बा सार, तू निपुतर छी? नहि ये हमरे बेटा छियै ई। ई कारी भऽ गेलै ने, डिबिया छलै ने जखन जन्म लेलकै तखन सारके धुइए लागि गेलै, कारी भऽ गेलै। रे छोटा, मुँह बंद कर अपन, तोर भाषण सुनै लए आयल छी हम। हैं ए कपिल, कनि एने सटा करिया, एने आ। घुरान। हाँ। कनि सुना बताबऽ कि केना करबऽ। की करबै सरपंच साहब, कोनो उमरो नहि छै विवाह करऽ लायक, जे विवाहो करा देबै तऽ समाज नहि नीक कहतै। एहि दुआरे हमरा बुझ विचार से जे दुनूके दण्ड कऽ दियौ, जे एक दूसरे देखतै जे दण्डके भागी बनलै, तऽ एहिसँ ई सबके मतलब दण्ड अच्छा हेतै दुःख पहुँचतै जे की मेहनत पड़ै छै माय बापके पैसा कमबैमे केना भऽ गेलै लेकिन फेर अपनामे सलाह लऽ ने कोन तरहसँ एकर जुर्माना होइके चाही ताहि हिसाबसँ कर बोलऽ। देखले अछि जे बुढ़बो छै से की औकादमे छै तऽ तही एहन गलतीके तऽ सजा बहुत बुरा होइके चाही, लेकिन करबह की अपना समाजमे? तऽ करबै इएह ने। तऽ जुर्माने हेतै ने। अपना समयसँ 5 लाख टाका ओहि छुतहराबाके आ 3 लाख लड़की तरफ से होइके चाही। एक नंबर सरपंच साहब, कियाकि आओर मनमान हुअ तऽ हमरा कहऽ, हम कहै छी। नहि, औकादके हिसाबसँ अपने दण्ड बहुत बढ़िआँ केलियै, कियाकि एतबे करबाक चाही जे दऽ दै दऽ दै आ दण्डे करबै आ ओकरा क्षमते नहि छै, नहि डीह छै, नहि डाबर तऽ छै। भला बुरा जे एहि हँ। समाजमे रखैके छै ने यौ, हँ। हमरे जनता छै। हँ, आखिर छै यही अच्छा समाज। हेतै हेतै। ई तऽ बुझियौ 5 लाख रुपया बान्हि देलकै गे, कतऽसँ देबै गे तीतली? अहाँ तऽ दैयो देबै कतहुसँ, हम कतऽसँ देबै? रुकू ने, बात करै छी यौ सरपंच जी। हाँ, कहलहुँ की जे 2 लाख आओर लैए लिअ ने, दुनू आदमीके बियाह करवा दिअ ने। जियो रे बेशरम, बाज बाज तो शरम होइ छौ। बाबू गे, बाबू गे, बाबू गे, बाबू गे। एकरो तऽ बाज तो शरम नहि होइ छै पतिथाके। अगते ताली गे। मारि देलकै गे। और केहन मन होइ छौ? फेर ओ राउरी वाला काम करबी? सार के लोन पर मोबाइल किन। ए लुच्चा, गाय भैंस छै दाम कम आ बेसी, शरम नहि होइ छै ओकर एते बाजत? बेलज्जा कहाँ के नहि तऽ। गलती भऽ गेलै यौ। सरपंच साहब, एमे गलती तऽ हमरे छै, नहीं लोन पर फोन देतियै आ नहीं लंग लंग करते। तू कोन भला आदमी छी? तू कोन भला आदमी छी? हमहूँ तऽ इएह करब, नहीं करबै हो आब कहियो ने। हम कुछ मोबाइलो कीन के देबै सार के छिड़बिड़ा किया ने मरि जेतै, नहीं देबै अपन। यानी कि सुनाउ सुना, जे अहाँ कहै ला चाहै छी कहू। कुछ ने जे कहि देलियो से है के चाही। की हो कपिल? हाँ हाँ सरपंच साहब। 5 लाख रुपया जुर्माना तू कर और ये 3 लाख रुपया ई जनाना करते। कखन हाजिर करै छी से कर। टाइम दिअ ने आब। से तू टाइम ले की हो? हाँ, एक नंबर गप, कियाकि अहाँ हम किया ने गेलियै जे एकरा पासमे कखन पैसा हेतै। समय तऽ इएह लेतै ने, आ समयो लेतै नजदीक समय। रवि दिन दऽ देब। सुनलह कपिल घुरन? आब तऽ बेचऽ अरे बिना पड़तै। रुपया देता तऽ ओ अलग बात छै, हमर हिस्सा के कहियो खेत नहीं बेचेला, हम केना के गुजारा करब? की कहि रहल छौ? नहि कोनो दिक्कत, हम अपने वाला बेच लेबै। आइ दिन से एहन कर्म नहि करबही। नहि, गलती भऽ गेलै, कान पकड़ै छी। रे बेटा रे, कोइल देने रह। रे अरे, तो अपन पैसा तू गछलियै आ ओकर पैसा के देतै? सरपंच जी, ओकरो हमही दऽ देब। तू दऽ देबही? हँ। ऐ करिया, खोल दही आ एकरा घर पर पहुंचा दही। गई केहन करम केली एली, बाप जेना जे बेटा जेना। कपिल, आब तऽ भऽ गेलै ने? भऽ गेल आब। आब रवि दिन के टाइम बनलै। हाँ। हमरो लग कॉल करिह। आ आब ठीक चलो। छै, आब चलू तऽ। भऽ गेलै। हाँ, भऽ गेलै। आब तऽ टाइम लेल गेलै तऽ। चला, एहिना होइ छै।